जितिया 2024मे कहिया पड़ैया, कोन दिन पड़ैया, से हम बता रहल छी। तऽ जितिया 2024मे 23 सेप्टेम्बर सोम दिन के से अहाँके नहा खाय, जहिया तेल खरी चढ़ैया। नहा खाय दिन तेल खरी चढ़त, चूड़ा दही चढ़त, जिनका जे चढ़ैत हेतनि परिवारमे से चढ़ेती। आ भोरमे औठगन अइ, औठगन स्थिरसँ करऽके छै, ओहिमे कोनो हड़बड़ाहट नहि छै। आ 24 तारीख मंगल पड़ैए, मंगल तऽ ओहि दिन व्रत अइ। आ 25 तारीखके से साँझमे पारन अइ, जकरा कहै छियै झिमनी फूल दे कऽ, तऽ ओ 5 बाजि कऽ 6 मिनटपर बुध दिन साँझमे पारन अइ। आ जितिया एहिबेर मंगलके भऽ रहल छै, तऽ मंगलके भऽ रहल छै, तऽ जे नहि शुरू कयने छै से कऽ सकैत छथि, लेकिन कनि कठिन छै, तैँ लऽ कऽ फेर पड़तै मंगलके तऽ कऽ सकैत छथि। ओहिमे कोनो बात नहि छै। जिनका जेना पार लगनि तिनका से तेना करती। आ सभके जितियाके करैके अलग अलग तरीका छै, तैँ लऽ कऽ ओहिमे तऽ हम नहि किछु कहि सकै छी। तऽ इएह हम बता रहल छी। फेर आगाँके हम बतायब कि कथा जितियाके। ताबेके लेल प्रणाम।